जहिया से जब बियाह कैलिए ने तहिया से कथी कहै छै भाई तो घर न रहे कनिया आ महज कपड़ा तपड़ा नहीं खींचे बर्तन उर्तन हमरे समझबी के दो हम बाबू कहै छलै बियाह नहीं करब तैयो हम कह लेलिए कथी कहै छौ आब से जब बियाह कैलिए ने तहिया से हम घर वाली कथी कहै छै आब घर वाली हम ने से दुनिया के भसन्नर आदमी हो फसन्नर हाँ हे कहै छु कथी आ करी कथू हमरा खाली कहियो कामे धंधा कर हम बाबू कहै छलै ने बियाह कर तैयो कऽ लेलियै बहिन कथी कहै छै हमरा रह ये तऽ आँय थकि गेलियै कल चला ने कल या ने कल चला देते जूता देबी तऽ ठीक डोल ने पानि भर ना डोल ने पानि भरियै नहि होती ने तऽ बाहरे निकलि जेबै बाहर निकलि जेबै दुनू के जायब हाँ आ वही ला सेटिंग उटिंग चलते तऽ वही ला कऽ लेबै बियाह ठीके है तऽ थकलही कि नहि आँय थाकि गेलियै चला ने कल डोल में हमहूँ कहब थाकि जेबी तऽ कथी हो हीरो तऽ एक जूता खींचे छौ भैया जूता खींचे छै हाँ कथी में छोड़ा कथी कथी कटलुआ कथी कहै छियौ हाँ जहिया से जब बियाह कैले ने हाँ तहिया से हमरा पत्तन पड़ा देने छौ काम कराबते कराबते कहली जे बियाह नहीं कर बियाह नहीं कर तो बियाह कराब नहीं तो फांसी लाग जाए ई भ जाए उ जाए दे ना तो मज ले इहो मज जब हमरा बोले लगे छौ इहो मज अतरे घर में कुकर सुकर जो हो सब लगा दे कुकर तुकर छै ना नहीं नहीं सब लगा ना चल सब ए खाइ गेलै नहि आदि करे वो चुपचाप से बेसी लान भात नहीं कर चला बर्तन सब ला लगा अब ओकरा नहीं कहबो कनिया आइली तकरा ले ना बियाह करला मार कथल तो घसबे वो वो घस खाली हमें हम ही मजबा हाँ, हम देखे छी घस ना नीमन सा मत ना नीमन सा ऐसा करा बीत ले हाँ बीत करा तो हमरा बुते नहीं होतो नहीं होते तो मुंह लगबी है अरे बर्तन लगा ना ऊ हाँ की बर्तन मजते नहीं बैठी तू भी कौन ऊपर नहीं भी वो मज दियो मज हमरा बुते नहीं होतो ई सब मजा केला ना हो तू मजा अब ओकरा कनिया के नहीं कहबो तू तो धिया पुता है तो तू ही मार करे धिया वापस जेठ बने तो बन ना जेठ मज अरे कुकर तुकर देते सब लगे कुकर सब हबे नहीं है घर में ओए बाटी छिपा लगा आना आ तू मजा त केना केहन लगी क्या हम मजबा हम केला मजबा ले चप्पल यो मज ना ए ओते हमरा नहीं होतो मजा ई मज दे छौ छोड़ देबो नहीं नहीं तो ले यहाँ पर वो ऊ मज का एकरा मज लिए अरे ला और कर हां वो ला सब ला बियाह करे के लेता के वा, मजा लेता वा। हां यो ले आरो आरो ला बर्तन लगे आ दहेज कत धैलो ओते दहेज छोड़ना उ बाद में लिए पहले मज मज ना दहेज ले छे बियाह कर कल से बियाह बोलू कर बियाह कर नहीं करवा ई होते ई होते भाई जो ली पंजाब लो हैंडल ये हो किया चला साले ई बियाह निकल गई ना हाँ। सभे बियाह निकाल दे बियाह मज ना भैया आराम से जल्दी से भी हमरा तो हमरा बुते नहीं होतो जा बेसी नहीं पटक है चुप आराम से मत आराम से जेकर घर वाली काम जे नहीं करे है तू मर्दावा काम करे पड़ी तो मौगी भलू घर घुस नहीं तो मज ना मजे तरह तब ओकरा हम छोड़ देबे अखन के आ छोड़ के तो हम बजबै छी भाई तो मज हम बजबै छी आहा अहू में लागले हुआ एगो तू बोलबो ना ता हम केना बजियो त केना होते हमरा बुते अकेले तो दहेज तो सबके भाई ले तो हमहूँ ले लू मज ना आराम से सब पैसा हथिया लेलो आ बात कर से हम मज वो हम उनताक में उनताक उनताक हाँ साइड में दिए था हाँ ठीक है आरो नहीं हो पतला बात आप कुछो नहीं कपड़ा उपड़ा नहीं हो ओकरा घर वाली वाला नुआ तुआ जो लगा के ना आप हमने जगह छोड़ दो देखो देखो इनका अरे भसन नर के देख घर वाली भसन नर रही है ओकरा यह हालत करे पड़ी हैं कोन उम्र रहे के बियाह के में तो फांसी लग जेबो ले ये ले दो हमरा बुते नहीं होते जाइ छी रे रे बैठ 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 कैला तोर घर वाली मालिक हो मिल के ना ऊ रहे का खाली घरे में घुसल रही तो घर में घुसल तो हमर समस्या के तोर समस्या हो हैं का समस्या हमर है वो कहे ई काम भले ऊ लेडीज के करना है ना तो हम के कथी कर हमरा वैसे मतलब नहीं है भाई तो काम कर हमरा काम चाहिए बस बात खलास तो कर चाहे तोर घर वाली करो तो कर चाहे तोर घर वाली करो तोर घर वाली करो चाहे तो करो वो हमर काम है। ऊ मतलब ठीक हो आप ये यो मत जूता तो चल बस। स्टार्ट जल्दी जल्दी सेकेंड पुरस्कार मिलेगा तोरो की नहीं एक के झापन मार चुप ए नीमन सा बज नीमन सा हां ले पानी दे छी ई भेलो कथी नेमो वाला पानी है मजा वाला पानी है नेमो वाला पानी। नेमो वाला। एकरा धसा देबो हम, ई बड़ बड़ बड़। हम नहीं नहीं तोय मारे तोय मारे। हम ओइ पर बैठी। अरे नीक से मज ना। हां उल्टा मुझ, उल्टा मुझ। तू मजबा ना ता। हम केला मजियो, हम ही खाइ छी एते का, तोरो खाइ छै, तोर घर वाली खाइ, तोर खाइ छै। अब विदेश केना नहीं जाइ छौ तू? तू पहले मज बेला विदेश हम जाब, लॉकडाउन खत्म हो गेल आब। कमाइती क्या? तोर घर वाले? हां हमर घर वाले कमाए है। तोर घर वाली केना राजा के बेटी हो? तेरे मार मार दे एक दिन ना तो इसका छोड़ा देबे। केकरा मारबे रा? कनिया के। हम तो हमरा मारबे। झोटा पकड़ के पोटा बाहर कर देबे। तो पोटा बता, पोटा निकालो तो चाह तो पेंटे में धरा फिर हमरा की मुश्किल है। अच्छा जी हो बगलेटा तुम लोटा लोटा सी गिलास में, तुम लोटा गिलास में कते मजा मारल के हैं। बियाह नहीं करबा तो फांसी लाग जेबे, फांसी लाग जेबे, मर जेबे। ओ होइ छै तो बियाह केले तो मर आ मर मर तो है ना। आ नहीं मत कान आ हम तो बदबेसी झायल बदबेसी कंतूरा। हां ओ झायल के बीजी है। का कत करते मज ना तो ने बीजी ना। कौन हीरो? कौन हीरो सच्चो बे। नहीं कान नहीं कान नहीं कान खाली छोड़ दे भैया। छोड़ दे छोड़ दे। हैं की कर घर वाली कही है घर में रह के हो तो काम कर आ नहीं तो घर वाली के शादी तोई में जो करी कर बोल। मेरे दी फांसी लगा। फांसी के मारे मार तो मुंह तो देबू मार देबे। नहीं नहीं वो नहीं क्या समझाबी है जे हमरा काम करे पड़ी है लेकिन वो काम करनी तो भैया अरे जेठ भाई भी है नहीं कि लई बियाह कर लेते तो बताओ और भाव हम की कहबे तोर घर वाली करो चाहे तो कर हम ना करी लागि रहल कोन बात है में तो मत तोर घर वाली मत तो मत तोर घर वाली मत अपने समझा दे। हम नहीं समझबो बियाह करब मत कह हम बियाह करब हम बियाह करब हम कहि समझबे के जकर घर वाली नहीं करे है जेठ भाई कुमार छोट भाई बियाह करे तो सार के एने आलबक चाहिए। मजे तरा मजे तरा चल चलो यो मत यो तरा नहीं तरा दादा का छोड़ दे चल। ओ भाई देखा वाला भाई कहै छियो छोट भाई जेठ भाई कुमार आ छोट भाई बियाह करे के ओहन काम नहीं करिया भूल के देखै छौ हमरा कते दस आवे ई सब साफ करे पड़े के तेहन काम नहीं करिया बुझलो ने। जतबे कहै छियो ततबे बुझो एहन काम करबा नहीं तो खाता खेबा। देखै छौ हमरा मोजबा पड़ जाए एहन कनिया नहीं होय चाहिए। नमस्ते, हम एलिसा बसनेत। अहाँ सबके मैथिली कॉमेडी वीडियो केहन लागल? उम्मीद करै छी कि नीके लागल है। यदि नीक लागल है तो ई जियो मैथिली 2 के लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब जरूर कर देब। और कथी कहूँ अहाँ सबके इएह कहै ला चाहै छी कि हमरा सबके सपोर्ट करू और आगाड़ी बढ़ाबैत रहू और सब्सक्राइब करै ला नहि बिसरब ई जियो मैथिली 2 के। नमस्ते।